भगवान के नसीब लिखल के हमर अभी तक नहीं बियाह भेलै। हमर मायो बाप के कहै छियै तऽ मायो बाप भी सुनबे नहीं करी, बाते नहीं सुने। की करू? ओम ढोंगी शंभू। सब- ढोंगी बाबा जूते के ओम शंभू शंभू करे हव। ओम करैत रहा ओम शंभू शंभू। अरे बच्चा, काहे इतना घमंड में बोल रहा है? तऽ घमंड में नहीं बोलिए तो कथी में बोलिए? तू कथी चाहे? जूते फूसे के माला उला पहन लेना चाह। अरे अच्छा से बोलो बच्चा, अच्छा से। हम वैसा वैसा बाबा नहीं है। कैसा कैसा समस्या को एक ही बेर में मैं दूर कर देता हूँ बच्चा। ओ बाबा, कैला आते जूते के फेंकने छा बात? है बच्चा, तेरे को झूठ लग रहा है। क्या समस्या है बाबा को बतलाओ, सब एकदम ठीक कर देगा बाबा। ओ बाबा, रुपया लेवा तो लला, जूते फूसे के हमारा दिमाग नहीं खराब कर। हाँ, मैं ऐसा वैसा ठग ठठेरी बाबा नहीं हूँ। तेरे समस्या क्या है बताओ, नहीं ठीक हुआ ना तो हमारा नाम गूगल बाबा नहीं। ए ऐसे बात तो अब तो भ जतो। अरे हो जाएगा, बैठो तो सही। हाँ, तब बैठे छी। काहे ला तू विचलित है? नहीं भेलो तो अब उते तो ई मल्ला उला सब फेंक फेंक देबो हम तोरा। हाँ। अरे बच्चा, उतना हाइपर मत हो। समस्या क्या है बताओ, बताओ समस्या तुम। हमरा कोनो लड़की उड़की पसंद नहीं करे, बियाह नहीं होए हमरा। अरे बच्चा, इतना छोटा समस्या, एक छिन में तुम्हारे बियाह होगा, वो भी एकदम सुंदर सुशील पौड़ी से बियाह होगा। कथी तोरा लड़की के फैक्ट्री छा? अरे बच्चा, वैसे ही समझ लो। मैं मंत्र पढ़ के तुमको देता हूँ, और कोई भी लड़की तुमको पसंद आ जाए ना तो उस पर सोचे छिड़क देना है, वो लड़की तुम्हारा हो जाएगा एकदम पूरे राम बाण के तरह। मेरा वचन है। फेन कह दे छे बाबा, अलतर पलतर भेलो तो फेन हम तोरा सब कुछ फोड़ फाड़ करब। मैं जो उपाय बताया एक बार ट्राई करो, और नहीं होगा तो जो पनिशमेंट देना होगा मैं एकदम लेने के लिए तैयार रहूंगा। दक्षिणा कते दियो से बोला ना। अरे दक्षिणा को बात छोड़ो बच्चा, काम होने के बाद तुम दक्षिणा देना। हाँ। ठीक है, मैं अभी काम हो जाने मंत्र चाहिए। पढ़ के दे देता हूँ। ओम त्रंग जय कल्याणम झुरुरुरु। लो रखो ये मंत्र रखो, और जिस लड़की पसंद आए उस पर छड़क देना है, एकदम काम तुम्हारे हो जाएगा। बाबा ओ बाबा, तो हमरा विश्वास न ह तो मर के रहिया बाबा, हम जल्दी भेटबो तो आसे। जाओ जाओ, तुम भी मेरा चरण में पड़ोगे, मेरे को एकदम पूरा विश्वास है। जाओ बच्चा जाओ। हम तो जा रहे हैं अभी। जाओ जाओ। अरे बाबा को चैलेंज करता है। अरे युवा सब में जो विश्वास बनेगा तब ना बाबा माला माल होगा। शंभू बियाह बियाह कह कह के दिमाग खराब कर देत रहन। देखी तो हमर एज बियाह करे वाला से बियाह बियाह घोषित रहे है, दिमाग खराब कर के छोड़ देत रहे है। पाव हो पाव, कते सुंदर है, एकरे पर ट्राई करऽ पड़तै। यो सुनू ना। बुझाई बाबा के मंत्र काम कऽ लेलकै। यो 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 सुनू ना। कथी? हे सुनू ना, एगो बात कहू? कथी? अहाँ हमरा बड़ सुंदर लगै छियै। ए हम सुंदर लगै छी अहाँके? हाँ, बहुते सुंदर। अहाँ अपन नंबर दू ना हमरा। हमर नंबर केना लेबै अहाँ? अहाँ ने हमरा ने बहुते पसंद छियै, हम ओहे से शादी करे ला चाहै छी, हमरा अहाँ से प्यार भऽ गेल है। साचो कहै छियै? कहू, हम अहाँके केना विश्वास दिलाउ कि हम अहाँ से प्यार करै बुझाइ छी? हमर मजाक उड़ा रहल छी अहाँ। नहि नहि, केना विश्वास दिलाउ ई पहिले बताउ। तऽ हमरा जोरे बियाह करबै अहाँ? हाँ, हम अहाँ जोरे बियाह करब, नंबर दऽ दू ना। आब कहै छी, लू याद ये कर ले। नंबर है? हाँ, ये नंबर है। अरे जाके हम अहाँ कॉल करब, अहाँ कॉल उठा लेब, नहीं तो हम मरि जायब। अब जाइ छै मम्मी पास से बात करबै हम, आँय? होते होते। ल बाय बाय बेबी। अरे बा। सुनू ना, हम फोन करब, आँय? करब अहाँ कॉल उठायब। होते होते हम फोन कर आ, हम कहै छलियै हमरा जोरे तऽ घुरि घुरि के अभी ताकब पटि गेल रो, बियाह होबे करतो आब हमरो। हो बाबा, कतऽ गेला हो बाली हो? नहि, उहे कहै छली कि से आब सुन्दर नहि भेटतै ने तऽ पोठियो सनक कमसँ कम खोजि दियौ। हँ हँ, तऽ पोठिया सनक भेटतै ने। माय गे। हाँ। आब तोरा ताकऽ नहि पड़तौ। अच्छा रुकू बौआ, हम बादमे गप करै छी। कथी कहली? तोरा आब लड़की उड़की ताकऽ नहि पड़तौ। तऽ लड़की ताकऽ नहि पड़तै तऽ कुमारे रहबै? कुमार नहि रहबै, सुन्दर एकदम सुन्दर परी छलैया एगो। आँय रे, एते दिन से कोनो परी भावे ने दै छलो आ उ परी तोरा भाव देतौ, बियाह करतौ? हाँ तऽ कथी, उ हमरा कल के घुमि घुमि के कहै छलियै, तकै छलियै हमरा पर। आँय रे बेटा? आँय? साँचो कहै छै? हाँ मम्मी। ताकै छलो या? हाँ। गे माय गे माय, तो सुंदर लड़की भेट जेतै तो तोर तो भागे चमक जेतौ। हाँ तऽ माय गे। हाँ। उ फोन करती, उ अपन बाप आ मतारी से बात कह के। ये कर देन फोन, ताली इंतजार करै छी कखनी फोन करै छै कहि के। हाँ। या। ए के पढ़ते लिखते हमर बंठू राजा से बियाह भऽ जेतै तऽ हमर नसीबे तेज रहतै। जल्दी जल्दी मेकअप करै छी। यार तऽ भऽ गेलियै। पोठिया राजा के कनि फोन करियै। उठा लू फोन, उठा लू, उठा लू, उठा लू। सुनू ने पोठिया, हम ने तैयार तैयार भऽ गेल छी, हमरा लऽ जाउ ने, जल्दी आउ। हाँ ठीक। के माय के कते सुंदर लगै छै। हम तऽ अपना ससुरो में सूटे सलवार पहिरबै। हम तऽ कहबै अपना घर वाला के। ई कथी देखै छियै अपना सब? कैला चकाइ छी माय गे, बियाह करबो हम। तू सब इएह चाहै छलन कि हम बियाह करू, तऽ हम बियाह करबो। ए देखलियै, आखिर हमर बेटी हमर बात तऽ मानि गेलै। अरे बेटी के करे, शिवा के बेटी है ने। ई भेलै ने बात। हाँ। आय हो, तू सब कहला तऽ खुश होइ छ, हम अपना पसंद से बियाह करबै। ई कथी बजे? कथी बजै छी गै? कथी आय, हमर पोठिया राजा आबे, आब हमरा लऽ के जेतो। आय गै, के है पोठिया राजा? कतऽ कहि गए? अबै है तोहर जमाय राजा। कैला उते उतावल होइ छ, देख लीह। आइए कथी बजै है छौरी? अबै है पोठिया राजा लऽ के जेतै, कथी पागल जकाँ बात करे है? वएह चीज तऽ हमरो समझ में नहीं आबि रहल है। जे आदमी कहै छलै बियाह हम नहीं करबै, से अचानक एकाएक एना तैयारी केना केना है बिना गार्जियन के बुझले? ए आय एकटा बात कहतौ, ई बात जे गलत निकललो ना, ओतऽ जाके बेइज्जती भेलै ने, तो तोरा हम देखा देबो, से हम कहि देलियौ। ये तू चल, 100% सही बात है। उ कथी कहे अभी? हाँ। हमरा ल चलू। तऽ सेहे कहि देलियौ, चल ओतऽ जाके बेइज्जती नहि होबाक चाही। नहीं हो तू बेइज्जती। गे माय, जो न चाय ताय बनाओ गना, जमाई राजा आबे हो। कथी देबी पियै ला? कहाँ आबै छै? फोन तऽ केने छलियै यौ, जल्दी आउ न। माय, तू कथी ठाढ़ छी तू तभी से? चाय बनाओ न। तोहर नाटक देख तऽ हमरा सबके आँख बौक लागि गेल छै। चल आय। ये घर है? हाँ, ये घर है। यौ यौ यौ, आउ न। नमस्कार। बैठू न। नमस्कार। मम्मी गे, मम्मी बैठे पा। अहाँ बैठू न पोठिया राजा। आय। इहे हमर सासू माँ है। हाँ, हमर मम्मी है। गोर लगे छी सासू माँ। खुश रह, खुश रह। आउ न, बैठू न। हाँ बैठे छी। माय गे माय, गे माय, तू अभी से कथी ठाठ चाही? बोलो न जल्दी जल्दी जल्दी। कथी सोचते गई माय गे माय? केना माय, परी हूँ कि नहीं? हाँ, बड़ सुंदर है। हाँ। अरे अखनिए से एना दुल्हन नहीं सजल है। माय गे। हाँ। अभी ते कहीं ल चलेला। ए तै खातिर तैयार भेलै? हाँ। अरे आय। दिमाग दिमाग तऽ ठीक है न? हाँ। ए तब बढ़िया। माय सुनू ना, हमरा अभी तो लऽ जाउ ना अहाँ अपना घरे, हम ओतऽ नहि रहबै, जल्दी चलू ना। ये ना सुन ना, आय। लऽ जेबै कि केना नहि लऽ जेबै? पालकी में होके सवार चली रे, मैं तो अपने पठिया राजा के द्वार चली रे। रोक सके तो रोक ले, मैं नाचती छम छम। पालकी में होके सवार चली रे, मैं तो अपने पटिया राजा के द्वार चली रे। जी हाँ। हमरा तऽ बुझाइ छौड़ी के कुछो भऽ गेलै, पहिले एना करै छलै। इएह तऽ हमहूँ कहि रहल छलियै। पहिले जे छै मतलब हमरा सामने मूड़ी उठा कऽ नहि तकलै, अखन देखियौ तऽ नचै हमरा सामने में। जे हमरा कुछ ने कुछ गड़बड़ बुझाइया। ये ई सब तऽ चलि गेल छै। हमरा विचार से एहि सबके कनिका दिन के टाइम दियौ आ बात के छानबीन करू, कथी सही है कथी गलत, ओकर बाद कोनो डिसीजन लाब। ठीके कहै छी अहाँ। नहि चलू तऽ। कनिया ये ना सुन ना, कथी ले उताहुल होइ छ? हमर बेटा बाराती लऽ के एतै ना, तब चलिए हमर घर। हाँ, बराती? हाँ, बियाह नहीं करबो? नहीं नहीं, बराती भरोसे हम नहीं रहै छी। सुनू ना, हट ना माय, हम अभिये बियाह हे, कथी करै छी तू? बियाह करै छियै। एना होइ है बियाह? सुन ना, कहै छौ बेटी, तोरा ई लड़का पसंद हो ने? हाँ। एकरे से तोहर बियाह कर दू आ मामा और के नहीं कहबी अबेला, मामी और के। ना ना, हम जाइ छी माय, हमरा लऽ के चलू। समधिन सुनू ना, अहाँके बात मानत अहाँके पुतहुआ है वाला पुतहुआ, अहाँ समझाबू ना। आ, सुनू ने समधिनी, कहली कम से कम 10 दिन के टाइम दिअ। एके गो दुलारू बेटी है हमरा, तऽ कनि 10टा कर कुटुम्ब ओकरो खोलेबा, खूब बढ़िया जगह धूमधाम से शादी करब। हाँ हाँ हाँ। हौ बाउ, 10 दिन? जे लड़की 10 मिनट नहि रह सकै छै, 10 दिन केना रहबै माय? ये ना सुन ना, कथी कहै छी, देख तू अपन बाप के तऽ एकेटा बेटी छ, ओकरो शौक छै कि से धूमधाम से बियाह करी, आ हमरो एके गो बेटा है, तऽ की भऽ गेलै? 10 दिन कहाँ बेसी छै? ओरियान परियान करबै ने, चट्टे टाइम बीत जेतै। आ तोरा तऽ अपन घरके पुतहु मानिए लेलियै, आब घरे लऽ जेबह की? एक मिनट, पठिया राजा से पूछि लै छियै, कथी करियै 10 दिन? भऽ गेलै ने तऽ 10 दिन कहब तऽ रुकि जाउ 10 दिन। तऽ ठीक है, आब 10 दिन अहाँ कहले तऽ हम रहि जाइ छी, बाकी हम नहि रहितियै। सुनू ने, फोन करब तऽ उठायब, बिल्कुल टच में रहब। होते हम उठायब। ठीक है। ठीक है, जाइ छियै हम सब, जाइ छी तऽ। होते ठीक, ठीक, समधिन ठीक, जाओ, लेकिन एकटा बात कहू समधिन? हाँ। अहाँ बेटा बहुत खूबसूरत जन्मेने छियै। हाँ, से तऽ है। जमाई केकर छै माय तोरा ना? हाँ हाँ, होते समधिन, जाओ। जाइ छी। आ दूधो नहीं चाय बनेबै। गोर लगै छी सासू माय। हाँ, खुश रहू। गोर लगै छी। खुश रहू। जा, नीक से रहिया। हाँ हाँ माय। होते, जाओ। समय रहि जाउ ने यौ। ये एहन लड़का तऽ हम फर्स्ट टाइम जिंदगी में देखलियै, बाओ जिंदगी में नहीं ओ देखलियै। माय, सच में ने? आ लाखों में एक चुन्ना छल के माय के, सच्ची में। सच्ची में। ये ले, ई खोलू, ई खोलू, चल घर चल चल। ठीक है, चल। बाबा, बाबा, गोर लगै छियौ। का है, ऐसा धक्का मारता है तू? का हुआ? बाबा, गोर लगले, धक्का नहीं मार लिया। आ, कल एकदम चेहरा पे एकदम चमक आ रहा है, क्या हो गया काम? तोहर खसकी पर जे से अहाँ ध्यान दियौ, बुझलियै? ओकरा कोन भूत सवार भऽ गेल से हमरा एखन तक समझमे नहि आयल गऽ। तऽ हम ध्यान नहि दै छियै से कहू तऽ अहाँ। बाबा हो, तोहर मंत्र काम कर देलको आ तोहर कृपा से हमर बियाहो फिक्स भ गेल। हाँ, मैं बोला था ना, अरे हमारा बचन जो है से एकदम पूरे राम बाण के तरह है। हाँ बा, 10 दिन के टाइम देलको। यह लड़का है ये। तो 10 दिन का सएह तऽ हमहूँ कहि रहल छी, वएह मोहरा लड़का तऽ घरे गेल फिक्स हो सएह गया। ने। हाँ, तऽ वएह तऽ छियै। फिक्स भ गेल। अच्छा, तो सब कुछ एकदम क्लियर हो गया। हाँ बाबा। साला, तुम जो बोल रहा था कि ढोंगी बाबा हूँ मैं, हाँ? अभी मैं चाहूँ तो तुम्हारा विवाह रुकवा दूँ, रुकवा दूँ? ना बाबा, नहीं नहीं नहीं। ऐसा मंत्र मारूंगा कि साला कुत्ता बनवा दूंगा तुमको। नहीं बाबा, नहीं। आब विश्वास भ गेलै बाबा हमरा। कतौ नहीं लड़की उड़की भेटी छला आ तू ये ने मंत्र मारलो ती लड़कियों भेटी गेलै बाबा। तो बाबा को शक्ति समझ में आया बच्चा? तो आइंदा बाबा को जो मजाक उड़ाएगा तो एकदम परले पर जाएगा बच्चा, याद रख लो। नहीं बाबा, नहीं, आपने मजाक उजाक करे। बाबा हो, तोरा अखनते पड़ले पड़ता। हाँ, क्या हुआ? तुम्हारे भी कुछ समस्या है? बहुते समस्या है। ई सार देख, हमार लड़की नहीं भेटे, सार हमरे बेटी तोरा मिललो आय? ए बाबा। हाँ। मोहनी मंत्र मारे छ? नहीं नहीं नहीं, नहीं। ए गर्दन नहीं दबा खेते, फसरी झुला दबा मला मला में। अरे तोरी बाबा। तू सच सच बोला। हाँ। ए रुक, भागे छे कता? ससुर जी, अहाँ केना एना खिसिया गेलियै? बियाह के शुभ दिन खुआयल छलियै हम। केकर बियाह के? हम अपन बियाह के। देखे तखन पता, सार मारब अखन काने फेर देबा। ए ए बाबा। हाँ। इएह सब काम करे छ हैं? अरे हम कहाँ नीच कुत्ता कमीना बाबा। ए बाबा। हाँ। सही मुंह से हम कहि रहल छी, हमरा बेटी के अहाँ कथी केलियै से कहू तऽ। हाँ, तुम्हारे बेटी को तो मैं पहचानता भी नहीं हूँ, तो काहे का बकर बकर बोलता है? ए तऽ खाली मोहनीये मंत्र तऽ दै लए आबै छै हैं? ए बाबा, तू जल्दी से ठीक कर ओकरा, बुझलह? नहीं तो बढ़िया बात नहीं होता। देखो बालक, इसमें जो मेरा कोई गलती नहीं है। ये बच्चा जो है ना बालक, चैलेंज मेरे से किया था कि उसीलिए बच्चा को हम दिखाया अपना। और वैसा है तो हम आपस कर देंगे, कोई दिक्कत नहीं होगा। जल्दी करो, ओकरा ठीक करो, नहीं तो तोरा हम बढ़िया जगह भंग ठीक करबा। बाबा, ठीक नहीं करा। ठीक कर, ठीक नहीं करते हैं ता कहीं के। ए बाबा। हाँ। नहीं ठीक केल हैं, अहू से बढ़ के तोरा लगता यार। अरे दादा रे दादा, हमारा गाल तो नहीं थमेगा एहन थप्पड़। अच्छा, ठीक है। आ हमर बेटी का दुल्हा राजा बने का सपना नहीं देख बनता, डेढ़ बित्ता कोई का निर्लज्जा। हाँ, अच्छा बालक, तुम सब लोग टेंशन मत लो, मैं मंत्र पढ़ के दे देता हूँ और उनको जो है से मार देना, ठीक हो जाएगा। लियो, यहाँ लियो। लो, रखो और जाओ, सीधा निकल जाओ। सो जा छत मार देना, ठीक हो जाएगा बच्चा, एकदम सब दुरुस्त हो जाएगा, कोई दिक्कत नहीं होगा, जाओ। आ, देखो, ठीक नहीं भेलै तऽ दोबारा आबऽ पड़ले ने। अरे तऽ बुझि बोला- जइहे तोरा की करबह हम। ठीक है, ठीक होइ दियौ, 10 दिन में हम बरियाती लऽ के अबै छी। अरे जा। 10 दिन आब हम तोरा ओहि बरात लगबौ, तो अपना मतार के सजा धजा के तैयारी करिहे। तोरा मतार से हम बियाह करबौ। थारी लऽ कऽ अभिया भीख दऽ देबो, कोन फूटा सरद। देखो, मुंह केहन लगे जेना नाव घुसि गेल है। चलू ये। अरे बच्चा, अरे बाबा। अरे साला, बाघ के मुंह में क्यों हाथ डाल दिया? वो साला देखने ही में चंडाल लग रहा था। बाबा। हाँ। कोनो दोसर जगह नहीं होती जोगार आब? अरे साला, आप तुम्हारे चक्कर में हम नहीं पड़ेगा। तुम्हारे चक्कर में तो साला हम पीसा जाएगा रे। हम चक्कर में हम नहीं पड़ेगा साला, हम नहीं पड़ता है। जब भाग साला छोटा। बुझाइ आब हम निठल्ले रहबै। आब कहियो बुझाइ हमरा बियाह नहीं होते।